पाठ करऽ चाहब। कविताके शीर्षक छी गुड्डी भेल मोन। अहाँके मादे गोट दू आखर लिखलहुँ, अहाँके मादे दो गुट आ दो गुट आखर लिखैत गुड्डी भेल मोन। नगरक झूस पड़ैत बिम्बसँ घुरैत अछि गाम, अपन आंगन, खेत, खरिहान, गाछी, बान्ह लोढ़ैत अछि शब्द पुष्प, गाँथऽ लागैत अछि भावनाक माला, लिखऽ लागैत अछि अहाँके। अहाँके मादे गोट दू आखर लिखैत गुड्डी भेल मोन। नगरक झूस पड़ैत बिम्ब से घुरैत अछि गाम, अपन आंगन, खेत, खरिहान, गाछी, बान्ह आ लोढ़ैत अछि शब्द पुष्प, गाँथऽ लगैत अछि भावक माला आ लिखऽ लागैत अछि अहाँके। जखन बालकोनीमे बैसल जखन बालकोनीमे बैसल बसातक सिहकीमे उधियाइत अछि अहाँके खुजल केश, हमरा मोन पड़ैत अछि बाध, बाधक हत्ता, हत्ता पर छिड़ियायल खेलाइत साबे। एना जखन बालकोनीमे बैसल बसातक सिहकीमे उधियाइत अछि अहाँके फूजल केश, हमरा मोन पड़ैत अछि बाध, बाधक हत्ता, हत्ता पर पड़ल छिड़ियायल खेलाइत साबे। एना के सोझा सिंगार केने ठाढ़, एना के सोझा सिंगार केने ठाढ़ अहाँके ठोरक टुहटुही देख हमरा मोन पड़ैत अछि चुमाओन, चुमाओनक डाला आ डालामे गाँथल अजोह बाँसक सिक्की। सहिट के जखन आबैत छी अहाँ सोझा, सहिट के जखन आबैत छी अहाँ सोझा, पढ़ैत छी एक दोसर के आँखि, आँखि गढ़ैत हेरैत मोन पड़ैत अछि गामक कलम, कलमक आम, कलमी आमक जुआयल कोसा। अहाँके केश से टघरैत भोप पर लटकैत पानिक बुन्न, अहाँके केश से टघरैत पानि भोप पर लटकैत पानिक बुन्न से हमरा मोन पड़ैत अछि खेतक तीसी, तीसी फूल परहक ओस आ ओस से छिटकैत ललोच, ललोच इजोत। जखन फूटैत अछि अहाँके मुस्की, जखन फूटैत अछि अहाँके मुस्की, बहराइत अछि दुधिया इजोत, हमरा मोन पड़ैत अछि अरबा चाउर, चाउरक पिठार आ पिठारक उज्जर उज्जर बगबग झलकी। अहलभोरे अहाँके चाहक आवेशमे, अहलभोरे अहाँके चाहक आवेशमे बोलीक मिठास से हमरा मोन पड़ैत अछि गामक भोर, भोरक पराती आ परातीमे बिहलैत मैथिली। अहलभोरे अहाँके चाहक आवेशमे बोलीके मिठास से हमरा मोन पड़ैत अछि गामक भोर, भोरक पराती आ परातीमे बिहलैत मैथिली। जखन रूसैत छी अहाँ, जखन रूसैत छी अहाँ, अब अभरैत अछि, अबडारैत छी हमर सबटा बात अहाँके पोल्हाबैत मोन पड़ैत अछि गाछीक जामुन, जामुन खोटैत सिलोड़ी, सिलोड़ीके पोल्हाबैत अपन नेनपन। एक आँखिमे आजल छी अहाँ आ दोसरमे आजल अछि अपन गाम। एक आँखिमे आजल छी अहाँ आ दोसरमे आजल अछि गाम। जहिना हम तेजलहुँ अपन गामके तहिना अहाँ तेजलहुँ हमरा। आब नहि जान गुड्डी भेल मोन कतऽ पाओत ठाम। विकास वत्स नाम के।